ना एनी वहाँ ना कतौ नहीं जाइ छी रे। बैसै छी, बैस ले ने, बैठै छी। देखली ने ओनी महा कते आदमी छलै। अपना दुनू बहिन जे बतियैतियै तऽ कोइ जाकऽ कहि देतियै। आ दुनू बहिन मिल कऽ फुसुर फुसुर करै छलै से बल। आइ गे दीदी, तू एगो बात कह तऽ, जेना तोरा जीजा जे मारलकौ तऽ हम तोहर छोट बहिन छियौ, तऽ तोरा हमरा लगन आबऽके चाही नहि, हमरा कहऽके चाही नहि, तऽ तू घरे भागल जाइ छलियै? गे बहिन, हम तोरा केना के कहितियौ, तै खान के जे पीत देखती ने से बाते छोड़ि दे। मन तऽ करै छलै की करू आ नहि करू। जब अते टेंशन तोरा दै हो उ बन गेठवा, तऽ एना कर न, ओकरा जहर दवाई दऽ कऽ या मारि दे, रस्ते साफ कऽ दे। के माय गे माय, एहन कदम जे हम भूलो से उठा लेलियै तऽ पुलिस तऽ हमरा गिरफ्तार कऽ कऽ लऽ जैतै आ जिंदगी भरि के जेल हमरा सेहो काटऽ पड़त। हमरा से एहन काम नहि होतो करल। गे, कते डेर पोक छै, अते लोक डेरेतै पुलिस से? पुलिस बुझतै तब ने कुछो करतै। गे बौआ, करऽ लागी तऽ पीत खीस में हम कऽ देबै, मचरुआ के मारि देबै, लेकिन अपराधी नहि कानून के नजर से बेसी खान तक छुपायल नहीं रहे, एक न एक दिन बाहर सोच चलि आबी है। आ हमरा जे हथकड़ी लगा के चलि जेतै तऽ तोरा निमन लगतौ? बल्कि दोसर आइडिया हो बहिन, से दे हमरा, से करऽ ला तैयार छियौ। गे दीदी, तऽ एहि सिवा हमरा औरो कोनो आइडिया नहीं हो, तू ही कोनो अपना दिमाग से सोच। कथी करू, नहि करू? बहिन। हाँ। हमरा दिमाग में एगो आइडिया एलो। अच्छा, तब तऽ कते तू बौक बतलेल बनल छै गे। कते निमन तऽ आइडिया हो तोरा अपने पास आँय, कते दिमाग हो, अही दिमाग से चल न। तऽ आब तू झबरी देख, ई बिजली नहि थप्पड़ के बदला केना के लै छै से सूद सहित लऽ लेबै। देखी दीदी, एकटा बात हम तोरा आरो कहै छियौ, जीजा के नहि पहिले तो अपना हाथ मुट्ठी में कऽ के राख, अपना गोर पर ओकरा झुका के राख, दोसर के मर्दबा जकाँ उदाम नहीं छोड़, बुझलिही? ओकरा एहन बना के राख दीदी कि तू जे बात ओकरा कहबीही तोहर बात उ मानै। सही बात कहै छी झबरी, ई सब नहि दुनू भाय बिजली के बहुत हल्का में लऽ लेने छै। आब तू देखी एहि दुनू भाई के केना हम अपना उंगली के इशारा पर नचबै छी से। आ कहलियो, हाँ, बहुते खान भऽ गेलै, बुझलियै? जे बैसला केओ देख लेतो तऽ सब भंडा फोड़ भऽ जेतो। ठीक, चल ने एहि साइड वाला खेत में जाइ छियै, बथुआ के साग तोड़ि लै छियै। गे, ओ खेत वाला देखतो तऽ कहूँ गारि पड़तौ। तब तऽ गारि पड़तै तऽ दुनू बहिन केकरो से कम छियै? पकड़बै झोंटा आ सीधा चौकी लगेबै, बुझली? चल। ठीक है, चल, देखै छी, आ चल। कते पलायल साग है गे झबरी, सब दिना साग तोड़ के लऽ जेबै, तरकारी किनु। आ कहलियौ गे दीदी। हाँ। तोरा तऽ हम एगो बात कहला बिसरि गेली हुआ। कोन बात? कहलियौ तोरा दियोर के नहि भेटलौ ओहि रास्ता पर तऽ हम ही खूम से गारि तार पड़ली, खूम से बेजती बात केलू मचरुआ के। गे बहिन, तू बड्ड नीक काज केले जे एगो में दूगो लगा के कहले गे। आब ओ अपना भाई के नजर में गिरलै नहि, बड़ फुरकै छलै। गे दीदी, तू खाली हमरा पर छोड़ देना, देखी ना सरधुआ के केहन केहन चीज में हम फंसबै से। अच्छा ठीक है, तू अस्थिर रह, न तऽ टोल पड़ोस के जे आदमी जनतै तऽ कथी कहतै? जे बिजली अपना बहिन के इहे जे बियाह करवा देने छै आ दुनू बहिन चुगली लारे है के, बुझली? ही तै लागि कुछो शांत रह आ कुछो हेतै ना तऽ हम तोरा कहबे करबो ना, आ हम हैंडल करे के लागि छेबे के लिए। ठीक है दीदी, साग पकड़ ले, ले ले, तोर जेबे बेर भऽ जेतौ न तऽ। एक दिना कथी हमरा बुते स्कूल छूटि गेलै तऽ कते अगाड़ी सर पढ़ा देलकै। आब हमरा टेंशनो होइ हब कि हम केकरासँ माँगिके ई क्वेश्चन सब लिखबै, कथी करू नहि करू। नहि कोनो बात, जाइ छी केकरो नहि केकरोसँ माँगिए लेबै। कोठिया। हँ इनरजी। स्कूल गेल छलियै रौ? हँ, स्कूल गेल छलियै दोस्त पढ़ऽ। देखिए ने, आइ आइ तऽ हमरा बहुते काम छलै, ताहि दुआरे हम नहि गेलियो ग। ले चुप, बहाना बनबी छै, स्कूल जाय के मने नहि तऽ काम काम करी छै। अरे से बात नहि छलै ग, बाकी हमरा पंचायत छलै ग टोल में बैठल हमरा घरे, बुझली? ताहि दुआरे नहि गेलियो पढ़ऽ के लागी आइ हम। हँ तऽ सर कहबो करी छलै ई छोरा आबऽ ने काल्हि, तब एकरा हम देखेबै, एनाहिते बहाना करैत रहे ई। काल्हि घुमा देखे तू मैथ सर तोरा। रे भाई रे, तोरा सन के दोस्त रहते जकरा मास्टर से पिटाई खाए पड़तै, हमरो खातिर तू होमवर्क बना दीहे ने। आइ रे, तू एहन पढ़ाइ पढ़ि के तोरा कोन फायदा होतौ से कह तऽ? तू दोसरे के कहै छी होमवर्क बनबऽ के लागी, ई बढ़िआँ तोरा बुझाइ हौ? रे भाई, केहनो कऽ के मास्टर से बचऽ के है ने, आ ओहनो तू जे बना देबही ने, 50 रुपया देबो हम, बुझली ने? सार नहीं तन तोरा अथी पर हम 50 रुपया लऽ लू, आब तोरा होमवर्क बना दू। हम ओहन काम नहीं करै छियै, भाग। कोन आदमी छै रो, 50 रुपया में एगो कॉपी कीन लेबै? दिमाग नाम के चीज नहीं हौ। जो नहीं देबै तऽ खाली हमरा देखा मारऽ दियौ, ओहो से हम बना लेबै। हे भगवान, खोखियो बड़ परेशान करै छै। किसानी में बड्ड भीड़ आ कहिया सरकार बुझतै हैं किसान के दुख तकलीफ? हे भगवान, जनिया तू ही एहन सरकार सबके हैं? भैया। हाँ कनिया। कतऽ जाइ छथिन भन भनाइते? किसान आदमी कतऽ जेतै कनिया? खेत जा रहल छी। आ कहलियन गे भैया, हम जे कहने छलियै से बात हाथ लगलै कि नहि? देखो कनिया, हम तोरा बारेमे सोचै छलियो कि लबरी फुसियाही करऽ वाला जे गाँव घरमे रहै छै, तेहने तोर हम समझि लेने छलियो, लेकिन नहि, तू बुद्धिमान छा, तोहर बात सही छलै। देखियौ भाईजी, हम झगड़ लगाव नहि छी, लेकिन सच्चाई बात कहि दै छियै ने, ताहि पर हमरा जरे केकरो नहि पटै है। ओ बात तऽ हम बुझै छी कनिया कि तू केहन नेचर के आदमी छा। एगो बात कहू तऽ भाईजी, अहाँ दुनू प्राणीमे जे ओना झगड़ा करैत रहै छियै पोठियाके लऽ कऽ, ताहिसँ बढ़िआँ पोठियाके कतहु हॉस्टल पठा दियौ, नहि तऽ रिश्तेदारमे पठा दियौ। ओकर जे आत्मा कलपबै छियै अहाँ सब, अहाँ सबके बहुते भारी पड़त। तेहन बात नहीं है कनिया, हमरे हुते गलती भऽ गेलै। हम अपना कनिया के झापट लगा देलियै, बात बढ़ि गेलै। तेहन बात आब कोनो नहीं, सब चीज सलटिया गेलै, बुझलह? अहाँ तऽ एके झापर मारली। अहाँके जगह पर जे दोसर आदमी रहते ने, तऽ लतिया जुतिया देने रहते, तेहन चालि है ओकर से। देखो कनिया, जेहने हाथ में एक रंग औरी नहीं छै, तेहने परिवारों में एक रंग सदस्य नहीं रहै छै। सबके दिमाग फरक फरक रहै छै, बुझलह? ला जा कनिया तू घरे, हम अबै छी कनी। ठीक है। या, राइट, ये जीत गेली, जीत गेली, जीत गेली, जीत गेलियै। गेम पार पार भऽ गेलै। यस, या, एगो लेवल पार भऽ गेलो। बाप रे बाप, पढ़िते पढ़िते बुझाइ छल माथा दुखाय लागल आ ई गेम जे खेलऽ लगलियै तऽ कते बढ़िआँ लगियै। आहिरो बा, कते दिमाग कते झैके ई! हमर मोबाइल चार्ज में से छोड़ा कऽ आ गेम खेले है, पढ़ाई लिखाई छोड़ के। टोटी वाला, आय! ओ ओ ओ बाप, मारि देलक। आ हमर मोबाइल छी छुबा के कोशिश कैले तू केलही? आय, तोर एते हिम्मत जे हमर मोबाइल चार्ज में से छोड़ा के गेम खेले छी? आए भौजी, मोबाइल जे हम कहीं का छू लेली तऽ की भऽ गेलियो? तू हमर मोबाइल छुबी केहन क? आय, तोहर मरला हवा बाप देने हो मोबाइल कीन के, जे जब भी मन तभी गेम खेले लगै छी? जब न तब तऽ पढ़ुआ विद्यार्थी बनैत रहै छी भैया के नजर में, आखिरी मोबाइल चलबै छी, गेम खेलै छी चोरा के। अभी हम पढ़ के एबे केलिए आ कहीं का अहाँके मोबाइल में हम छू लेलिए तऽ अहाँ एर लग के मारलिए। जाइ छी, हम भैया के कहि देबै। कहि देबै? बेसी जे भैया का चमचा बने के कोशिश केलही नहीं तऽ जान से हाथ धोआ पड़तो, बुझली कि नहीं? आ एगो बात तू कान खोल के सुन ले, तोरा भैया से ना हमरा कोनो माया प्रेम दरेग नहीं हो, बुझली? यदि जे हमर बात कोनो भैया के जाके कहली तो तोरा भैया के ना बीख खिया के मारि देबो, से बात याद राख। भौजी, आ केन कसाई बनी छी? उ तऽ अहाँके घर वाला हब ने, तऽ ओकरा बिखिया के मारि देबै? हाँ, अगर बात हमरा आत्मसम्मान पर एलै ने, तऽ हम नहीं चिन्हबै उ हमर घर वाला छियै आ के छियै। एहि दुनिया में जे हमरा जन्म देने है, ओकरा तऽ हम चिन्हबे ने करबै, उ तऽ फेर घर वाला है के? भौजी, हम हाथ जोड़ के कहै छी, हमरा साथ जे करऽ के हब करू, लेकिन भैया हमरा लागी भगवान है, ओकरा साथ कुछो नहीं करियो। अगर तोरा भैया का जान सही सलामत चाही नहीं, तो अपन मुंह बंद करके राख, नहीं तो तोरा उठाबो से पहले तोरा भैया का जान से उठा देबो, बुझली? भौजी, हम भैया के कुछो नहीं करियो। अहाँ जेने कभी नहीं तेने हम रहब, अहाँके हर एक बात मानब, लेकिन भैया के कुछो नहीं करब। ठीक है, एगो बात सुन ले, अगर भैया एलो, कुछो पूछतो हमरा बारे में, तो साफ साफ कह दिया, पहले से बेसी भाभी अब हमरा माने है, मतार जका माने है। होते, हम कह देबै भैया के, ती भाभी हमरा बहुते मारी। अपना जुआन पर ताला लगेने रही हो हट्ठो घड़ी। होते होते। ला हमर मोबाइल जा। जाइ छी। कते दिना तू हमर मासूम चेहरा देखने छली, कालीक रूप नहीं देखने रही। आब तोरा देखी ने केना हम उंगरी पर नचाबै छियो। बड़ कान भरैत रही ने भैया के, आ चमचा बनै छली आ हमरा मारि खियाबै छली। टाँटी वाला। कते टाइम भऽ गेलै, कहाँ एलै ई अखनो तक डिलीवरी वाला? की जाने गेलियै कते टाइम लगबै है। तऽ अभी से हम बाट जोहै छियै। हमर मन छटपटा गेल हबा खाय के लागी। केकर वेट भरल है अयो दीदी? हे कनिया की कहिया, हे पिज्जा वाला के ऑनलाइन ऑर्डर देने छियै से अभी तक नहीं एलै लऽ के। आई ये ऑनलाइन ऑर्डर कऽ के पिज्जा मंगौली ग, अते बुद्धि कतऽ से चलि आयल अहाँके ये? ए तऽ हमरा बुद्धि नहीं है नहीं तऽ अते मूर्खो नहीं छियै, बुझला हा? आ तोरे सब जकाँ रहब जे ढौआ साइ पठायत तऽ जोगा जोगा के राखब बैंक में आ ब्याज पर लगायब, आ खाय बगैर एहने सुखायल टेटायल रहब। हे एना नहीं बजियो, विदेश में केना का कमाई है ने आ केना का दूधवा जमा करे है ने, से अहाँ सब क्या नहीं गेलियै? खाली तऽ रहै छै उड़बै पर ध्यान, आ ई खायब तऽ काल्हि उ खायब, एतबे पर होइए खाली ध्यान अहाँ सबके। है ढौआ हम उड़बै नहीं छियै, खाय छियै, ताहि दुआरे देखै छियै हमर देहो फूलल फालल है। आ तोरे जकाँ एना सुखाल टेटाल रहब तब दुनिया से चलि जेबह कहियो, बुझलह हा? ये दीदी हमरा कोन जरूरी है, हम ठाढ़ देखली तऽ अहाँके टोकि देलियै। उड़ावा चाहे राखू, हमरा कोन मतलब है, रखबै तऽ अहीँके काम देत, नहि रखबै तऽ अहीँके जायत। हाँ हाँ होतै, आब नहीं समझाबऽ हमरा, जा जा जतऽ जाइ छलऽ ततऽ जा। आ ये पिज्जा वाला के कखनो से हम करै छी इंतजार, आ एतै तऽ सर धुआ के हम सोझे चुरकी उखाड़ि लेबै हम। हाँ मर्दावा के आबै के टाइम भऽ गेलै, स्टार्ट भऽ जो बिजली। बुझली? अरे किया कोने छी अहाँ? आ ई पूरा अंगना किया मुरही छिटायल है? कहब कुछो। रे भेलै की कहू ने, हमरा मन घबरा रहल छै, बुझली? ए होतै कथी, पोटिया छोटा पकड़ि के अंगना में घिसिया घिसिया के मारलक। पोठिया मारलक अहाँके? ई तऽ एना करऽ वाला नहि छै। नहीं नहीं, अहाँके हमर ई हाल देख के हमरा पर विश्वास नहीं होइया, हम झूठ बजै छी से। तऽ मारलक कैला से तऽ कहू। मार तऽ कैला की, अंगना में नहीं देखै छियै भरि अंगना मुरही छीट देने है। वेल कहलियै बौआ खाइ छी तऽ बढ़िया जगह खाउ ने, अंगना में कैला ते मुरही जियान केली छीट के। वे बात ला ये हमर अंगना है, हमरा जे मन ते से करबे, वे बात के लागी। बाप रे बाप, ई चोट्टा एना केलकै? पोठिया पोठिया रे पोठिया, घरे नहीं चाहिए आइ तऽ एकरा हम पिठिया उठा हमने फाड़ि देल तऽ फेर कथी लागिन हैं? रे जेठ भौजाई मतार ताकी रहै छै आ यहाँ बहु हाथ उठेलक हैं? साले के कथी के लागी पड़बै छी ज्ञाने के लागी नहीं हैं? ढौआ पर बात कर देलक हमरा। चुप वहाँ, अहाँ चुप होता। एकरा हम आए हम साले के पिठिया उठानी हम फोड़ देली ता। चुप वहाँ। बिजली के एक्टिंग है बिजली के। हमरा हमरा से दुनू भाई दुश्मनी मोल लेते हमरा से। आब दुनू भाई के बीच में महाभारत शुरू। आब तू बैठल बैठल देख बिजली होइ छै केना। छी, एकरा वजह से एक्टिंग के वजह से देख भरि दे माटि ईंट लगा लेलियै।